ई घर के जग लगा के हाइट करऽ के काज भ रहल छै। राजविराज स्थित अशोक कर्ण जी के ई घर राजविराज नगर पालिका वार्ड नंबर 3 में रहल ई अढ़ाई तल्ला के घर अपने देख रहल छी। ई घर जे छै से रोड बनला के कारण घर जे छै से बहुत नीचा रहे, एकर हाइट कम भ गेल रहे और एकर हाइट अखन उठेबाक काज भ रहल छै। देख रहल छी जे जॉक लगा के घर के पूरे फाउंडेशन और घर के हाइट कयल गेलै। ई निचला जगह से करीब करीब 4 फीट पूरे घर के उठायल जा रहल छै। देख रहल छी चारू बगल जग लागल छै, नीचा में घर के नया बेस नया कुर्सी सेहो बनि रहल छै। घर के जग निर्माण भ रहल छै, जग से उठा रहल छै घर के, जग नया बनि रहल छै। और ई अढ़ाई तल्ला के घर जे रोड से करीब 4 फीट नीचा छलैया तकरा हाइट करबाक काज भ रहल छै। नया टेक्नोलॉजी के प्रयोग। अढ़ाई तल्ला के ई घर के अखन हाइट बढ़ेबाक काज, जड़ि से घर कंप्लीट घरे के जग लगा के उठायल जा रहल छै। और एहि टेक्नोलॉजी के कारण जिनकर घर के हाइट नीचा भ गेल छै रोड से, हुनका सबके लेल घर तोड़बाक कोनो आवश्यकता आब नहि बुझाइए। ई टेक्नोलॉजी के प्रयोग कऽ के कंप्लीट घर के हाइट जे छै से कयल जा सकैए। की नाम भेल अहाँके? श्रीकांत यादव। घर? मधेपुरा जिला। ई घर के नीचे से उठावे वाला काज कते दिन से करै छी? 19 साल से काज करै छियै। 4700 घर उठा चुकलियै ये नेपाल के अंदर अखन तक। जी। तऽ एहन घर उठाबऽ में की छै, कते खर्च लागि जाइ छै लोक के, समय कते लागै छै? समय 1 महीना लागे है। जेहन घर रहे छै ओहन हिसाब से देखे पड़े है, घर के स्थिति केना है नहीं है वो देख के तब बतायल जाए है। कते खर्च, मानि लिअ ई घर जे अखन राजविराज में अहाँ उठा रहल छियै, एहिमे लगभग कते खर्च लागि गेलै? एहिमे लमसम में 7 लाख 8 लाख रुपया पड़ि जेतै एकरा। सब चीज सामग्री सब मिला कऽ? जी। तकर बाद ई फेर ई उठेलाके बाद एकर आयु, एकर की कहै छै जे मजबूती कते की केना? मजबूती और बढ़ि जाइ है, नीचा से और फाउंडेशन 15 इंची के दै छियै और मजबूती बढ़ि जाइ है एकर। जितना लाइफ ऊपर के रहै छै उतना फेर 50 साल के।